की करू नहि करू क्या ने गेलियै खेतमे से धान टूर खसै छै दुनिआके ने आ कहल बात कोइ नहि टेरै छै अपने अपने मनके मौजी छै अपने मनके हम कते करू करैत करैत मन थाकि जाइए एँ आब तऽ कोनो दिना की करबै हम घर दुआर छोड़ि देबै आ चलि जेबै 10 दिना नैहरेमे रहबै कते करू कतेक पानि पियै छै ने गरू लागि जाइ छै कल चलैत चलैत अगे कते 10 बाल्टी पानि पी लेलकौ आँय तऽ 10 बाल्टी पानि होइए 2 बाल्टी पानि पियै के तऽ हाथ नहि दुखै छै लोकके ए बाप रे बाप हम तू कए बेर पानि पियै छी आ ओ तऽ एक दाइ पियै छै तऽ आब भरि मन पिया देबही तब ने हगे ओहने होइ छै दू ढौआ दू पैसा आ देख तऽ अंगूठे लाटि देने छलै अखन तक ने सुतल सुखल छै सुखबे करतै किया उल्टा पुलटा दही ने ए बाप रे बाप अपनो काम करला हेतै अलसी लगै छौ काकी हँ कथी कहै छी बौआ यहाँ तऽ केना है समाचार ठीके छै यहाँ कहने चाहै छियै भेट लै छियै बहुते दिनसँ नहि आयल छियौ ये भौजी रोजमे कते काम करबै आबू ने कनि बैठू ने काम छै तऽ काम नहि है करबै तऽ बुझै बैठ छी के तऽ भरि काम दिन काम करिते रहै छियै भैया गेलहुँ विदेश तहियासँ तऽ हम आयल नहि छियौ आ एलियौ तऽ तब तऽ बैठ कनि खाला हँ ले बैठ रहै छी तू कहै छी तब बैठ। तब करन तब हाल समाचार सुना ने तू अपन हमरा तऽ सब ठीके है या 2-3 दिन से काम बंद भऽ गेलै की तऽ गाममे नीके नहि लगै है ताहि दुआरे चलि एलहुँ भेंट घाट करै लए हँ रौ तऽ एहन होइ छै कि जीते जिंदगी ने भेंट घाट होइ छै आ काकी? कतऽ रौ घरमे धी कतऽ छौ कनिया के बहुत दिन से की कहिए कुटी कटामे धारे नहि छै आ बुढ़वा के जे करा ग से नहि जाइ छै करबै ला काकी गै हँ रौ कथी कहै छै अगे कनि कुटी कटा देती गा कुटी काटतियै अरे तोहर कुटी कटाबे कथी भऽ गेल छौ रौ आँय 25 बीज रुपया पकड़ने लगै छै रहै, धान बीज। कट कुटाइ लए वएह तऽ हमर बाबू नहि गेलै गा ओकर तऽ सब दिन कुटिया कटा में तऽ धार ले ने बैठ ने तऽ करिया ने। बैठ ना अखन काम छै काकी ए तऽ बैठ ना हो कैला ओना करै छी तू आ का भौजी केना छौ समाचार तऽ की कहबो सब चीज तऽ ठीके छै तू अपन सुना न काकी हँ आ भैया गेल हो विदेश तऽ पैसा नहि पठबे हँ हरो पैसाके बात की करै छै पैसाके बात करै छै ने तऽ हमरा तऽ खून तैत जाइए आबके दुनिआँमे नहि बुझल छौ कहै छै माय मिरचाइ बहिन मिरचाइ आ कतऽ गेला गे बहु मिठाइ बुझली हाँ। जहिया से विदेश गेलौ तहिया से हमरा एकटा छुद्दी केहन होइ छै एकटा चिकसाइ लड़ुओ से हम नहि बुझै छियै बुझलिही आब की आ छओ आ नओ इएह करै छौ ओकरे से पूछ बौआ रौ हम जानै छी कहाँ 5 पैसा तऽ हम तऽ आइ के तक जानलिए ने छी ओकर बेटा के या हमरे नाम लागै छै हमरा तोरे पठा दे तैसे बरू बियरो राखने छियै काकी भौजी बियर राखने छियै ए कथी छै हमर लग दोकान छै से बियर राखबै कतऽ बियर अरे राखबै खैर गन है छै ओ, तोरे कखन तो बियर के सेंट कखन तो दारू के सेंट फेर कखन तो बियर के सेंट कखन तो दारू के सेंट हरो तोरा आर के भक लगल छौ खैर नहि देखै छी केहन केहन गन ए होइ छै। मैया आइ कोला जार बनाइ छै नहि थाहा छ लहाइत नहि है तऽ क्या दिन से अपने देह गनाइत हेतै तऽ कहै छै बियर या दारू नहि हमरा के तऽ सब दिन नहाय छै भौजी सब दिन लागै छै कान लागै छौ 10 दिन नहि ए लागै तेरी का हो ए ले तोरा आरके कते गद मथन करै जेबा के बजै जाइ जो हमरा जाइ छी हमरा एकटा काम अछि आब कते बजू आ कते उ करू हमरा काम धंधा पड़ल अछि बैठ न काकी कोन नहि काम रौ करबी? नहि बैठबौ जाइ छी हमरा ओतऽ हम माल जाल देखै छी आब देखै छी मैयो चलि गेलै खाली तोड़ आर के बैठल छलै सोहो आब तऽ की करबी भौजी बैठ ने तऽ चलि गेलै तऽ काकी तऽ कथी करबी ए हमरो बहुत काम छै ऊ ओने आस ऊ आब चलि गेलै ओने तऽ आब ऊ बाजल फिरते छै हमर पुतोह बैठल है बैठल है कोनो कामो न करने अछि हँ तऽ कुट्टी काटा मांगे छलियै हवा ओ तऽ कोनमे छौ लए ले हेतै भौजी लऽ लेबै ले बैठबी तोरा के दुनू गोरा गप करबी तऽ कर या हम जाइ छु कनी राव तऽ भैंस के कनी कुट्टी सुट्टी दै ले छै हाँ। खैर तैर भीजा देने छी हम जाइ छु की हेतै ले भौजी हौ छोटू हाँ एकटा बात विचार कर लिही ओते खान से जे दारू के सेंट बियर के सेंट दारू के सेंट बियर के सेंट अबै छलो ने हाँ बुढ़िया पदै छलै दारू के सेंट ए बुढ़िया हाँ आ भौजी पदै छलो बियर के सेंट। ए तब बियर जात गम कहै छलै की? सब बियर या दारू के सेंट गमकै छलै। देखी हे, कोई एहन पद नहि पदै छ। आ देखी सौस पद है दारू आ पुतोहु पद है बियर। ठो थोड़ी के रो छोटुआ भाई। हाँ भैया। जखन ते विदेशिया के घर में जबही ने हाँ तो दारू या बियर के सेंट तक हेबे करतो। हाँ सही गप कहै छी। कैला हाँ तऽ विदेशिया ओतऽ से विदेश से पैसा पठबै है ए या महतारि या पुतोहु एकदम दारू बियर पिए है। पियै छै। पीते बियर तऽ बियर ने पतै, हाँ। पीते दारू तऽ दारूए ने दारू, पतै। हाँ। कथी पतै? ले तऽ फेकुआ भाई, हम हाँ। चलै छियै। हेतै। हमरा जाय पड़तै, काटऽ पड़तै, बड़ी काल बैठ रहल छी। हेतै। ले ले ले। आर मानऽ पड़तौ विदेशिया के घरवाली के पद नहि या विदेशिया के महतारि के पद नहि दारू बियर। हमरा तऽ मन हिय कि से सब दिन आबि अबिय पात सुंघेला। साँझके कते नीक लगै छलै सुंघेला, कते मजा अबै छलै गोपा। अबै हम सब दिन सुंघै लए बियर के पात या दारू के पात। पुतोहु पादे बियर आ सौस पादे दारू। जाइ छै हम सौंसे टोलमे कहि देबै, हल्ला उठा देबै कि फल्लाके बहु आ महतारि बियर दारू पऽ दे है, चल सब गोरे सुंघै ला। हमहूँ सुन